टेंशन से माथा दुखाए लागल, बुझाय तना माथा फाड़ने जाय, एना करू ठंडा तेल लेने आउ कनी माथा पर रगड़ू। ई बात फेकन भाई कहल के अपना कनिया। फेकन भाई के कनिया ठंडा तेल लेलकै आ माथा पर मालिश करऽ लगले आ माथा रगड़ैत प्रेम से पूछलकै, आइये आब जैसे हम छी तऽ जैसे अहाँ के टेंशन भऽ जाइया, टेंशन से माथा दुखाए लगैया तऽ अहाँ के ठंडा तेल रगड़े लगै छी, आ कुमार जे रहियै आ तहिया जे टेंशन हुए, टेंशन से माथा दुखाए तब के तेल रगड़े। फेकन भाई कहे, दूर भाई तहिया कोई टेंशनो दे वाला नहीं रहे ने। फेकन भाई बाजार में काम करे तो साइकिल से जाए बाजार, घर से निकल लेकिन की काल के बाद एनहर से कनिया फोन केलकै, अरे कतऽ गेलियै, पहुंच गेली बाजार के रास्ते में छियै। तो उमर से कहे, दूर भाई कहाँ पहुंचलियै, देखे नहीं छियै मोटरसाइकिल वाला सब केना रोड पर अताई जकाँ चलबैत रहे है, से पछाड़िए से ठोकि देलक, साइकिलो के चक्का टेढ़ भऽ गेलै, हमरो बेधरक चोट लागि गेल। आब लोक सब जे हमरा बैटरी वाला रिक्शा में लादि देलक, आब हम हॉस्पिटल जा रहल छी। एनहर से फेकन भाई के कनिया कहे, गई माय केना भऽ गेल, बेसी चोट लागल, आबऽ पड़तै। तऽ फेकन भाई कहे, नहि ततेक तऽ नहिए लागल, तैयो लागल। फेकन भाई कनिया कहे, अच्छा से आइ साइकिलो धऽ लेली सरिया के, आहे टिफिन सोचि कऽ धऽ लेब, नहि तऽ दाइले सबटा हरा जायत। शौक से रहरी के दालि कऽ देने छलै। अब एक दिन एनाहिए फेकन भाई बाजार में जे से निकलैत रहे आ बाजार में भीड़ भाड़ रहे, तऽ फेकने भाई के बगल दऽ कऽ एकटा मास्टर साहब, रिटायर मास्टर साहब, एकदम नील दालि धोती चकाचक पेन के बगल दऽ कऽ गुजरले आ फेकन भाई के पैडिल में ठेक गेलै धोती, धोती चर दऽ रहि गेलै। एनहर फेकनो भाई किछु धरफड़ा गेलै, तऽ फेकन भाई सरिया कऽ गाड़ी बढ़ऽ लागल। रिटायर मास्टर साहब रहे, फेकन भाई के चट दऽ गट्टा धऽ लेलकै, कतऽ धोती फटले, एकर पहिले दाम दियौ। फेकन भाई कहे, जानि कऽ थोड़े लगा देलियै, आब लागि गेलै तब जे से की कहै छियै, कते दिअ पड़तै, कते नहि दिअ पड़तै, नये धोती छलैया, आ एन्हर ओन्हर वाला धोती हम नहि पहिनै छी, ब्रासलेट के धोती छलैया, 350 रुपया के धोती है, 350 रुपया दियौ। फेकन भाई के कनि लागि कऽ कनि फाटिए गेलै, जानि कऽ तऽ नहिये फाड़लियै, तऽ पूरा दाम अहाँ लेबै। तो मास्टर साहब कहे, पूरा नहीं लेबै तऽ की, आब हमरा नये नहि कीनऽ पड़तै, आब ई कोनो काम के रहि गेलै। फेकन भाई पिता के 350 रुपया जेबी से निकाललकै आ मास्टर साहब के दऽ देलकै। आ मास्टर साहब जेबी में पाइ धरे तऽ गाड़ी बढ़ले, तऽ फेकन भाई चट दऽ ओकर घाटा धऽ लेलकै। आ फेकन भाई कहि रहलै, आब कतऽ धोती के पूरा पाइ देने छियै, चलू धोती निकालू, धोती लाओ। मास्टर साहब कहे, एहन केना बात करै छै, बीच बाजार में हम जे एनाहिए जायब, धोती दे तू लऽ ले बताउ। फेकन भाई कहे, उ बात हम कुछ नहीं बुझै छियै, धोती के हम पूरा पाइ देने छियै, धोती लाओ निकालू। फेकन भाई धोती घींचऽ लगलै डाँड़ से। मास्टर साहब कहे, हाँ हाँ ई की कर रहल छै, ई की कर रहल छै, बेइज्जत हमरा कर रहल छै, ले अपन पाइ वापस ले। फेकन भाई कहे, हम पाइ ताइ वापस नहि लेब, हमरा तऽ अहाँ धोती के भाव के लिए तऽ हमरा धोतिये चाही। अब हारि कऽ जे से मास्टर साहब पंसहिया निकाललकै आ फेकन भाई के हाथ में देलकै, कहलकै ले सरकार मान जा, बुझि गेलियै आब तू ही जीतल हम ही हारली। ग्राम पंचायत के चुनाव रहे तो एगो शराबी गेलै नहिये वोट गिरबै लए, वोट गिरबै लए गेलियै, दुनू प्राणी जरे भऽ कऽ गेल, तऽ गेल तऽ जरे भऽ कऽ, लेकिन महिला के अलग लाइन रहे, पुरुष के लाइन अलग रहे। तऽ ओकर कनिया कनिया गाड़ी पहुंच गेलै, कनि पछाड़ी रहे, तऽ ओकर कनिया गेलै अंदर में वोट गिराबऽ के लेल। तऽ लगभग 5-7 मिनट तक खाड़ भेलै, कुछ कहिए नहि रहलै। एनहर जे कर्मचारी सब रहे वोट गिराबऽ वाला से सब कहि रहलै, है की भेल, मशीन में कोनो खराबी है कि की केना है, बाजिए नहि रहलै। लग में गेली तऽ घोघ तोघ तऽ नहि रहे कनिया, तऽ घोघ तऽ नहि कहि रहलै, हुनका कहियौ ने कनिया, हुनका केकरा दिया कहै छी, सरा कहलकै अपना घर वाला दिया। कर्मचारी कहलकै आबऽ दियौ आबऽ दियौ, ओकरा समझ में नहि अबै। एली लग में तऽ ओकर कनिया कहली, कोन छाप में दबेबै, हमरा तऽ बुझले नहि है, अहाँ बता देली नहिये सरिया कऽ। ई शराबी रहे से तऽ कनि पैक दऽ कऽ एखनो आयल रहे, तऽ कहै दुर्बाइन छौ, एहि दुआरे हम कहैत रहियौ राति में सब छाप वाला जे आयल रहे तऽ ओहि बैठ कऽ बुझि ले कोन में केना हेतै, तऽ बुझिते नहि रहै छै। आब भैया हमरा जे से कहै छै, तऽ ई मशीन में जतेक छाप है उ तऽ सब छाप वाला आयल रहे हमरा लग देखबै लए अपन अपन छाप। आब एते गोरा जे समझौलकै ताहिमे तब हमरो नहि ध्यान रहल कि जे से बोतल जे पकड़ने रहे से कोन छाप वाला रहे कोन छाप वाला नहीं। जी हो, तो मार्के कुशवाहा अपने से कह चाहब कि वीडियो जो किछु नीक लागल हुए तो शेयर केनाइ नहि बिसरबै। एनाही अपने सब शेयर करैत रहू आ कमेंट कऽ के बतबैत रहू कि कतऽ से देख रहल छियै, केहन लागि रहल है। आ हम एनाहिए विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहब। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।